सर, बेकार में अहाँ गरम भऽ रहल छी। अहाँ ने दिन राति महिषक मूत, मतलब महिषक दूध पील करू, दिमाग ठंडा रहत। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। बिलटौआ, तू फेर से काल्हि आ परसू स्कूल नहीं आयल रही, से किया? अरे यार, की कहियो, हमरा संगे तऽ कांड भऽ गेल रहै यार। की भेल रहो रो? कोन एहन कांड भऽ गेलो जे तू स्कूले नहीं आयल रहे, या फेर कोनो बहाना मारि रहल छी स्कूल आबै के? अरे यार, कोनो बहाना नहीं मारैत रहियै, सही में समस्या के सामना करैत रहियै यार। अच्छा चल, की भेल रहो से फरिया के कह कनी आब। ओ यार, तोरा याद छौ बेलाही वाली के घर लग दऽ कऽ हम अपन महींस के पानि में हेलबऽ लेल जाइत रहियै? हाँ हाँ, आ तू जहन बेलवार वाली के घर लग दऽ कऽ महींस के लऽ कऽ गुजरै छलहिन तऽ वएह टाइम में तोहर महींस ओकर घर के सामने में गोबर कऽ देने रहे, हमरा बहुत नीक से याद अछि। हाँ, तऽ तोरा इहो याद हेतौ जे पगली मौगी हमरा हाथ सँ गोबर साफ करेने रहै। हाँ, तऽ तोहर महींस ओकरा घरक सामने गोबर केने रहे तऽ तोरे से साफ करेतौ ने, कि तोहर बाबूजी से साफ करेतौ रे? मानि लेलियौ तोहर बात, लेकिन काल्हि खम ओ अपन गदहा के लऽ कऽ जाइ छलै हमर घर लग बाटे। तोरा घर लग बाटे? अच्छा। हाँ हाँ, ओकर गदहा हमर घर के सामने में गोबर कऽ देलकै। तोहर तऽ मोन खुश भऽ गेल हेतौ जे आब हम एकरा से गदहा के गोबर साफ करेबै। हम जा कऽ कहलियै कि यै, अहाँ के गधा हमर घर के सामने में गोबर कऽ देलक, चुपचाप साफ कऽ दियौ। अच्छा, तऽ फेर ओ मौगी की केलकौ, मतलब की कहलकौ? ओ ओतबे बात कहलियै कि लप सँ ठोंठ पकड़लक आ वैह गदहा के गोबर में मूड़ी रगड़ि देलक यार। आ रौ बाँहि। और कहलक जे रौ बजर खसुआ, ओहि दिन हमर घर के सामने में तोहर महींस गोबर केने रहै, लेकिन हमर गदहा तऽ बीच रोड पर केलकैया, तऽ हम साफ किया करियौ रौ बजर खसुआ। तऽ तू कहलही नहि? ई बात अहाँ मुँहो से कहि सकै छलहुँ है ने? हमर मूड़ी पकड़ि कऽ रगड़ै के कोन काज छलै? ई गलत बात अछि, तोरा कहबाक चाहियो मौगी के। अरे भाय, कनिक बात लेल मूड़ी रगड़ि देलक, बेसी कहितियै तऽ वएह गोबर मुँह मे खुआओ दैत यार। बड्ड बदमाश छै मौगी। ए, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। आब की भेलो? रे भाई, जतऽ तक हमरा पता अछि, अपना गांव में तऽ ककरो लग गधे नहि छै, तऽ फेर ई गधा कतऽ से एलै भाई? आब की कहियो तोरा हम? कह ना यार, कह ना, कह ना, हम तऽ तोहर जिगरी दोस्त छियौ ने, कह ना यार। ओकर छोटका बेटा नहि छौ, ओकरे नाम छै गधा प्रसाद, ओकरे बारे में कहि रहल छलौ हे। हम ओकरे बारे में बात करै छलियौ। आ रौ बाँहि। की रे बौआ सब, की हाल चाल छौ तोरा सबके? हमरा और के तऽ ठीक है, अहाँ के घर वाली सब सार सब नीक है ने? चुप बेवकूफ सब, बाप जेठी के एकटा सीमा नांगेर होइ छै, लेकिन तू सब बाप जेठी के चरम सीमा पर पहुंच गेल छै। मोन तक करैत रहैया जे बाहर से गेट बंद क के स्कूल के आगि लगा दिए, लेकिन साइड सबके कमा क के खुएते, ई सोच क एहि बाप जेठवा सबके बर्दाश्त क रहल छी। सर, बेकार में अहाँ गरम भऽ रहल छी। अहाँ ने दिन राति महिषक मूत, मतलब महिषक दूध पील करू, दिमाग ठंडा रहत। रे एक मिनट, एक मिनट, एहि क्लास में सब क्लास में कोनो चीज के महक आबि रहल छै, बदबू जेना महक रहल छै कोनो चीज। बिलटौआ, तू मुंह नहि धोलिहे काल्हि सँ? अरे यार, 4-5 बेर मुंह धो लेलिए साबुन लगा कऽ, मुदा बदबू तऽ खत्मे नहि भऽ रहल। पता नहि सार की खाइ छलैया गधा प्रसाद में। रे तू सब कथी बात कऽ रहल छी रो? ओकरा मुंह में कथी भऽ गेल छलियै रो? कथी बात कऽ रहल छी आपस में? सर, अहाँ नहि बुझबै, ई हमर सभक भीतरिया बात छै, अहाँके समझ में नहि आयत। अच्छा सुन, तोहर सबके छुट्टी छौ, चल निकल आब, जो घर जो, छुट्टी भऽ गेलो, चल जो घर जो जो। सर, एखने तऽ स्कूल शुरू भेलैया आ एखने छुट्टी? अरे यार, ओ हेडमास्टर साहब के माताजी उड़हरि मतलब मरि गेलखिन हैं, ओ हुनके श्राद्ध कर्म में जे छै से हमसब निकलि रहल छियै, तऽ स्कूल में आब के चलेतै? तऽ तू सब निकल आब, तोहर सबके छुट्टी छौ। अच्छा, उड़हरि मतलब मरि गेलखिन हैं? मरि गेलखिन हैं से कहने छलबै, तू सब की सुनि लेलही? उड़हरि गेलखिन हैं। नहि नहि, तू सब गलत सुनि लेलही, एक्चुअली मरि गेल छलखिन हैं। अच्छा अच्छा, बुझि गेलियै, हमसब बात बुझि गेलियै। आब एकरा सबके की कहियै जे पहिल बात कहलियै जे गलत सुनलकै, वएह बात सच छलैया एक्चुअली। ताकऽ पड़तै कतऽ चलि गेलखिन। देखियौ, सबसँ पहिने बेल आइकन दबा लिअ, जेना सब्सक्राइब कऽ लेलियै, ठीक छै? तऽ अगर बेल आइकन नहि दबेबै तऽ यूट्यूब एल्गोरिदमके हिसाबसँ अहाँ लग रिकमेंडेशन जाओ सकैए आओर नहियो जा सकैए।